टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे प्राइम समाचार में अपने के स्वागत अछि। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी। वामदेव गौतमक सांसद के रूप में थप जिम्मेदारी नहीं देव सर्वोच्च के अंतरिम आदेश आयल संबंधी प्रशंसा। सर्वोच्च अदालत वामदेव गौतम के सांसद के रूप में थप जिम्मेदारी नहीं देवा अंतरिम आदेश जारी केलक अछि। न्यायाधीश आनंद मोहन भट्टराई के इजलास से राष्ट्रीय सभा में सांसद बनाओल गेल वामदेव गौतम के थप जिम्मेदारी नहीं देवा अंतरिम आदेश जारी केलक अछि। आदेश में संवैधानिक महत्व के दृष्टिगत करैत प्रस्तुत विवाद के यथास्थिति में राख आवश्यक देखेला पर थप संवैधानिक जिम्मेदारी देबाक आ लेबाक काज नहि कर आ नहि कराबक उल्लेख कयल गेल अछि। वरिष्ठ अधिवक्ता दिनेश त्रिपाठी वामदेव गौतम के थप संवैधानिक जिम्मेदारी निभेबाक लेल अंतरिम आदेश जारी कर मांग करैत सर्वोच्च में रिट निवेदन दायर केने छलखिन। अदालत रिट निवेदक आ विपक्षी सरकार के विमर्श के लेल बचौने रिट निवेदक त्रिपाठी बतौलनि। निर्वाचन में पराजित भ चुकल व्यक्ति के राष्ट्रीय सभा होइत मंत्री बनाबे के काज संविधान विपरीत हैत कहैत अपने रिट दायर केने ओ बतौलनि। मा आधारित प्रणाली चाहिँ अङ्गीकार गरेको छ र अब उनलाई चाहिँ के छ भने अब यस्तो व्यक्ति जो निर्वाचनमा पराजित भएको हो, अब त्यस्तो व्यक्ति फेरि उनलाई अब मन्त्री बनाउनु भनेको अब एउटा लोकतान्त्रिक संविधानको परिकल्पना विरुद्धमा हुन्छ। त्यसकारण अहिले तत्काललाई अदालतले यसलाई चाहिँ रोक्यो, त्यसलाई चाहिँ स्टप गर्यो। उहाँलाई चाहिँ यो सबै कुरालाई यथास्थितिमा राख्नु, उहाँलाई कुनै जिम्मेवारी नदिनु भनेर अदालतले बोलेको हो। अब यो के हो भने एउटा अदालत भनेको एउटा संविधानको रक्षक पनि हो, संविधानको व्याख्याता पनि हो र संविधानको रक्षक र व्याख्याता भएको नाताले अदालतले आफ्नो भूमिकाको निर्वाह गर्यो। सँगै सर्वोच्च ई रिट के निष्कर्ष संवैधानिक इजलास से लगाव पड़बाक कहैत आश्विन 14 गते विमर्शक लेल बजौलक अछि। प्रतिनिधि सभा निर्वाचन में बर्दिया 1 से नेपाली कांग्रेस के संजय गौतम संग हारल नेता गौतम के राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी राष्ट्रीय सभा में मनोनयन केने छलखिन। गौतम राष्ट्रीय सभा सदस्य के रूप में शपथ सेहो ल चुकल छथि। वीर अस्पताल में मृत्यु भेल कोरोना संक्रमित कैदी रूपंदेही सिद्धार्थनगर के रामलखन जायसवाल के पोस्टमार्टम कयल जेबाक भेल अछि। मृतक जायसवाल के विषय के लऽ कऽ सामाजिक संजाल में अफवाह फैलाओल गेल कहै अस्पताल आ कारागार व्यवस्थापन आई गृह मंत्रालय में पत्रकार सम्मेलन करैत सत्य तथ्य पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद आओत बतौलक अछि। पत्रकार सम्मेलन में केंद्रीय कारागार सुनधारा के जेलर लक्ष्मी प्रसाद बास्कोटा के कारागार भीतर या अस्पताल में हत्या कयल गेल, आँखि निकालल गेल, चोट लागल, घेंट रेतल जेहन समाचार सब भ्रामक रहल बतौलनि। तहिना वीर अस्पताल के निर्देशक डॉक्टर केदार प्रसाद सेंचुरी इलाजक लेल वीर अस्पताल में ल गेला पर जीवित रहल कोनो चिन्ह नहीं देखल गेला से मृत घोषणा भेल कहे गलत अफवाह में नहीं रह आग्रह सेहो केलनि अछि। 3 दिन भीतर शवगृह में रहला से सब सड़ल आ गलल प्रक्रिया शुरू भेला पर लाश में फोका सब रहल आ मुंह आ नाक से तरल पदार्थ निकलल आ रेफ्रिजरेटर में नहीं रखला पर एहन अवस्था देखल गेल ओ जानकारी देलनि। परीक्षण समेत गर्नुपर्ने भएकोले कोरोना परीक्षण गर्दा 2077 साल 6 महिना 5 गते पोजिटिभ रिपोर्ट प्राप्त भएको विगत 3 दिनदेखि हिजोको मितिले 3 दिनदेखि मृतकको शव शवगृहमा रहेको शवमा सड्ने गल्ने प्रक्रियाहरू सुरु भइसकेको, शवमा फोकाहरू देखिएको, सुन्निएको र मुख र नाकबाट तरल पदार्थ निस्किएको अवस्था थियो। सो शवलाई उपयुक्त रेफ्रिजरेटरमा नराख्दा हुने सामान्य बेहोरा समेत हुन्छन्, डिकम्पोजिसनका लक्षणहरू हुन्छन्, त्यो चाहिँ देखिएको हो। जसमा चाहिँ नि जिउहरू सुन्निने, फोकाहरू आउने, शरीरका विभिन्न भागमा दागहरू देखिने, कलर चेन्जेस हुने हुनाले निलो कालो देखिने र शरीरका ओ सब एहि किसिम के सूचना में यथार्थ नहीं रहल आ कारागार भीतर के सीसीटीवी फुटेज से कारागार भीतर हत्या भेल से तथ्य गलत साबित भ चुकल आ बाकी रिपोर्ट पोस्टमार्टम पश्चात आवत बतौलक अछि। बुटवल घर रहल मृतक जायसवाल पार्किंग आ प्रेशर संबंधी दीर्घ रोगी रहल आ आश्विन 3 गते राति 9:45 बजे श्वास प्रश्वास में समस्या भेलाक बाद केंद्रीय कारागार अस्पताल में इलाज के लेल पठाओल गेल विज्ञप्ति में उल्लेख अछि। ओहिठमन से जायसवाल के वीर अस्पताल रेफर कयल गेल जेलर बास्कोटा बतौलनि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय नेपाल में सक्रिय संक्रमित के संख्या 25,000 से बेसी भेल त फेर लॉकडाउन कर सिफारिश करबाक निर्णय कयलक अछि। आयोजित नियमित पत्रकार सम्मेलन में मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम 25,000 से बेसी सक्रिय संक्रमित भेल त एखन के स्रोत साधन तथा पूर्वाधार से व्यवस्थापन कर समस्या पड़बाक भेला से मंत्रालय के इंसिडेंट कमांड सिस्टमल लॉकडाउन कर सिफारिश करबाक निर्णय कयने जानकारी देलनि। तहिना कोरोना संक्रमण दर तीव्र गति में बढ़ल निचोड़ सहित फेर 1 महीना सब सार्वजनिक सेवा आ व्यवसाय बंद कर सिफारिश कयने ओ जानकारी देलनि। तहिना अंतर्राष्ट्रीय नाका समय हेल्थ डेस्क स्थापना के लेल दरबंदी पुनरावलोकन करबाक सेहो निर्णय भेल ओ बतौलनि। सिफारिस गर्ने 25,000 आजको दिनमा चाहिँ सक्रिय संक्रमितको संख्या 17,414 छ। 25,000 भन्दा बढी सक्रिय संक्रमित हुँदाखेरि हाम्रो इन्फ्रास्ट्रक्चर स्वास्थ्य सम्बन्धी हाम्रो निकायहरूले यो। तहिना प्रवक्ता गौतम वीर अस्पताल में एक मृतक के अंग निकालल गेल खबर प्रति ध्यानाकर्षण भेल बतौलनि। ओ व्यक्ति के केंद्रीय कारागार से आश्विन 3 गते अस्पताल में लऽ जाओल गेल। अस्पताल पहुंचाबय से पहिने ही मृत्यु भेल ओ बतौलनि। मृतक के आब बहुत दिन अस्पताल में रखल गेला से सड़लाक कारण से शरीर में परिवर्तन आयल आ ओ परिवर्तन स्वाभाविक रहल प्रवक्ता गौतम जानकारी देलनि। को कोरोना परीक्षणको लागि स्वाब संकलन गरिएकोले मृतकको शव अस्पतालकै शवगृहमा राखिएको। विगत 4 दिनदेखि मृतकको शव शवगृहमा रहेकोले शव सड्ने गल्ने प्रक्रियाका कारण शरीरमा विभिन्न फोकाहरू निस्किएको, छालाको रङ निलो कालोमा परिणत भएको, जिउ सुन्निएको तथा मुख र नाकबाट रगत मिश्रित तरल पदार्थ। ओ संयमित भक समाचार सम्प्रेषण कर सेहो आग्रह कयलनि। सत्तारूढ़ नेकपा के विद्यार्थी संगठन अनुरा सभी सहित 13 विद्यार्थी संगठन सार्वजनिक यातायात में दोब्बर भाड़ा लक यात्रु के ठकक के काम भेल सरकार के ध्यानाकर्षण करौलक अछि। आइ भौतिक योजना तथा पूर्वाधार मंत्री बसंत नेम्बांग के 3 बुंदे मांग पत्र बुझबैत सामाजिक दूरी कायम करबाक शर्त में दोब्बर भाड़ा लेवा छूट देने रहितो ठेलम ठेल यात्रु सब राखि कऽ दोब्बर भाड़ा लेने कहे सरकार के ध्यानाकर्षण करौलक अछि। ओ सब हवाई जहाज से यात्रा केला पर कोरोना नहीं सरत आ बस से यात्रा केला पर मात्र लागत से नहीं हैत कहे बस में सेहो पूर्ण क्षमता में यात्रु राख देबय पड़बाक मांग केलक अछि। तत्काल सार्वजनिक यातायात में पूर्ण क्षमता में यात्रु राखि कऽ साबिके के भाड़ा दर कायम कर विद्यार्थी संगठन मांग केलक अछि। मांगपत्र बुझैत मंत्री नेम्बांग विद्यार्थी सबक मांग के सकारात्मक रूप में लेने बतौलनि। सार्वजनिक यातायात के निरंतर अनुगमन करऽ वाला राज्य के सोच रहल है एहि क्षेत्र के व्यवस्थित कर ऐन निर्माण के क्रम में रहल जानकारी देलनि। यातायात सञ्चालन सम्बन्धी दर भाडादेखि लिएर राजस्व सब कुराहरू भनेको प्रदेशका कानुन अन्तर्गत पनि गाइडेन्स छ। हामीले सिधै सङ्घले उनलाई निर्देशन गर्न सक्दैनौँ, समन्वयात्मक भूमिका निर्वाह गर्न सक्दैछौँ। हामी उनी प्रदेशसँग पनि हामी के गर्छौँ, समन्वय गर्छौँ। साथीहरूले, विद्यार्थी नेतृत्व साथीहरूलाई म यही आग्रह गर्न चाहन्छु। त्यसो भइसके पछाडि अब निरन्तर रूपमा उठे विद्यार्थी सब लंबा तथा छोट दूरी में चलने वाला सार्वजनिक यातायात में विद्यार्थी सहूलियत कड़ाई के साथ लागू कर सेहो मांग केलक अछि। बिना कारण आधिकारिक ट्रेड यूनियन के निर्वाचन स्थगित करने कहैत नेपाल निजामती कर्मचारी यूनियन संघ आपत्ति जनौलक अछि। आइ काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन करैत संघ अविलंब निर्वाचन कर सेहो मांग केलक अछि। कार्यक्रम में बजैत संघक अध्यक्ष गोपाल प्रसाद पोखरेल निर्वाचन कार्यालय सब टोका कऽ निर्वाचन प्रक्रिया आगा बढ़ाओल गेल अवस्था में सरकार सरोकारवाला संग परामर्श विमर्श आ समन्वय नहि कऽ कऽ अचानक निर्वाचन स्थगित कयने आरोप लगौलनि। ओ निर्वाचन स्थगित कयल गेल में अपना सबके घोर आपत्ति रहल सेहो बतौलनि। पोखरेल आधिकारिक ट्रेड यूनियन के चुनाव स्थगित भेनाइ पैघ बात नहि रहल रहितो एना चुनाव स्थगित करैत गेला पर काल्हि स्थानीय तह प्रदेश आ संघीय संसद के निर्वाचन सेहो समय में हैत त से प्रश्न उपजल बतौलनि। यो प्रजातन्त्रमा यस्तो गर्न पाइँदैन, चुनावमा जाने हो। अर्को कुरा, उहाँको एकीकरण केलाई रोकिएको छ त? एकीकरण गरेर चुनावमा आए त भइहाल्यो नि, छैन। अहिले उहाँको विभिन्न सरकारी संयन्त्रहरूलाई प्रयोग गरेर, दुरुपयोग गरेर उहाँहरूले चाहिँ गुप्तचरबाट, राष्ट्रिय अनुसन्धानबाट, सिडिओ साहबहरूबाट चाहिँ केही रिपोर्टहरू लिएर चाहिँ हाम्रो पक्षमा यो निर्वाचन दुईटा ट्रिब्युनल चाहिँ हामी बेग्लै बेग्लै गयौँ भने यो चुनाव हाम्रो। कार्यक्रम में आधिकारिक ट्रेड यूनियन के महासचिव सुबोध कुमार देवकोटा जल्दी से जल्दी निर्वाचन सुनिश्चित कर पड़बाक में जोड़ देने छलखिन। दहेज मुक्त मिथिला अभियान नेपाल विगत 1 महीना से लगातार प्रत्यक्ष आ अप्रत्यक्ष रूप में गरीब तथा असहाय के सहयोग करबाक अभियान जारी रखने अछि। अभियान से सबैला नगरपालिका वार्ड नंबर 10 खरिहानी गामक ब्लड कैंसर पीड़ित राजेश कापर के 2 वर्षक पुत्र ऋतिक कापर के दाई मंतोरिया देवी कापर के नगद 51,100 आर्थिक सहयोग केलक अछि। तहिना हसपुर नगरपालिका वार्ड नंबर 4 मन्नीपट्टी गामक राम भरत शाह के पुत्र रीति कुमार शाह के वर्ष 18 के पैरालिसिस पीड़ित के इलाजक लेल दहेज मुक्त मिथिला अभियान नेपाल द्वारा 15,155 रुपया आर्थिक सहयोग केलक अछि। गरीब असहाय पीड़ित सब समस्या में भोगल छी उनका बुझित होबे जेना अइला हसपुर नगरपालिका के मणिपट्टी गांव के जे राम भरत शाह जी के बच्चा रीति कुमार शाह के बहुत दिन से पैरालिसिस के पीड़ा में भरि रहल छै। एहि अभियान में इनका हम सब सहयोग स्वरूप जम्मा 15,155 रुपया भी सहयोग स्वरूप देवे अपने सबके सामने में। ऐसे पहले हम सब अपना सबके समाज में दहेज के रूप बहुत पैस कर रहा है। एहि रूप के सब जना अपना अपना ठाव से रोके के कोशिश करियो। शायद एहि गांव से एहि जिला से बेटा बेटी एक समान मूल नारा के साथ दहेज मुक्त मिथिला अभियान नेपाल द्वारा एक गोट ब्लड कैंसर पीड़ित आ एक गोट पैरालिसिस रोगी के आर्थिक सहयोग हस्तांतरण कयल गेल दहेज मुक्त मिथिला अभियान नेपाल के अध्यक्ष ललन कापर बतौलनि। ओ रकम हस्तांतरण करबाक कार्यक्रम में दहेज मुक्त मिथिला अभियान नेपाल के अध्यक्ष ललन कापर, राम सागर कापर, गंगाराम महतो, राम इकबाल कापर, संतोष कापर, युवा गायक अरुण रसिया, युवा शिक्षक तथा नेपालक वरिष्ठ सलाहकार मनोज मंडल पीड़ित के घर में जाकर पत्रकार, स्थानीयवासी, बुद्धिजीवी के रोहबर में पीड़ित सबके आर्थिक सहयोग हस्तांतरण कयल गेल अछि। संगे दहेज मुक्त मिथिला अभियान नेपाल के शाखा Qatar, Saudi, Nepal, Kuwait, Dubai, Malaysia, Bharat में सेहो रहल केंद्रीय अध्यक्ष मुकेश कापर जानकारी करौलक अछि। टुडे प्राइम समाचार में बेर भेलै छोटछिन व्यावसायिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट, शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड, आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लक पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ, चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। नाममै यसको शक्ति छ, नाममै संगीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रोलाई जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल, आज भोलि सधैँ सँगै। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै, नयाँ साथी बनाउँदै इसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोको फनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोको फन। चोको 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 फन। छोटछिन व्यावसायिक विश्रामक बाद पुनः स्वागत है टुडे प्राइम समाचार में। अब बाकी प्रसंग। हुमला में नेपाली भूमि अतिक्रमण केने कहैत युवा सब काठमांडू में चीन विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। बालुवाटार स्थित चीनिया दूतावास आगा युवा सब चीन विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। ओ सब सीमा अतिक्रमण बंद कर, नेपाली भूमि फिर्ता कर, चीनिया साम्राज्यवाद मुर्दाबाद, सीमा नाका खुला कर लगायत के प्लेकार्ड लेने छल। युवा सब प्रदर्शन में उतरलाक बाद चीनिया दूतावास रहल क्षेत्र में पैघ संख्या में सुरक्षाकर्मी तैनात कयल गेल छल। भर्खरे चीन हुमला में नेपाली भूमि अतिक्रमण कऽ कऽ भवन निर्माण केने खबर सार्वजनिक भेलाक बाद युवा सब विरोध प्रदर्शन केलक अछि। मुदा चीन ओ क्षेत्र नेपाल के नहि भऽ कऽ चीने के रहल दावी केलक अछि। हुमला के सीमा क्षेत्र स्थित नेपाली भूमि में भवन निर्माण केने सार्वजनिक भेलाक बाद चीन विज्ञप्ति निकालि कऽ ओहिके खंडन केलक अछि। प्रतिनिधि सभा के शिक्षा तथा स्वास्थ्य समिति अंतर्गत गठित कोविड-19 के संबंध में सरकार के काम कार्रवाई के अनुगमन कर गठित उप समिति के दिल्ली बाजार कारागार के अनुगमन में रोक लगाओल गेल अछि। आइ कोरोना के महामारी में कारागार भीतर भेल व्यवस्थापन के स्थलगत अनुगमन कर केंद्रीय कारागार कार्यालय त्रिपुरेश्वर, केंद्रीय कारागार अस्पताल त्रिपुरेश्वर आ कारागार कार्यालय नक्कू के बाद दिल्ली बाजार कारागार पहुंचल संसदीय उप समिति के टोली के अनुगमन में रोक लगाओल गेल अछि। संसदीय समिति से अनुगमन के लेल एहिसँ पहिने ही पत्र पठाओल गेलाक बाद कारागार के जेलर गणेश आचार्य अनुगमन में रोक लगौने उपसमिति संयोजक जीवन राम श्रेष्ठ जानकारी देलनि। ओ जेलर आचार्य के स्वनिर्णय से अनुगमन में रोक लगौनाइ संसद ऊपर के उपहास रहल कहैत एहि विषय में गृह मंत्रालय के ध्यानाकर्षण करायब बतौलनि अछि। कोरोना संक्रमित के संख्या बहुत रहल ओ कारागार में व्यवस्थापन के कमजोरी के कारण रोक लगायल गेल होबऽ सकबाक आशंका व्यक्त कयलनि। एहिसँ पहिने विभिन्न कारागार के अनुगमन कयने उपसमिति से बंदी सबके संक्रमित से बचाव के लेल सामग्री आ बजट न्यून भेल भेटल उपसमिति संयोजक श्रेष्ठ बतौलनि। त्रिपुरेश्वर कारागार के अवस्था ठीके रहलाक बाद नक्खू कारागार में कोरोना संक्रमित के व्यवस्थापन के लेल स्रोत साधन के अभाव रहल भेटल ओ बतौलनि। गरेको छ, सूचना गरेको छ, त्यहाँ आइरहेको कुरा पटक पटक त्यहाँ सूचना भएको छ, तर उहाँकोमा चाहिँ नि भिजिट गर्ने स्थिति बनेन। उहाँले त्यो वातावरण पनि बनाउनु भएन। उहाँ चाहिँ नि हामी त्यो संसदीय समितिको उहाँले चाहिँ नि संसदको मर्यादालाई पनि बुझ्नु भएन। त्यस्तो एउटा जेलर त्यहाँ कसरी चाहिँ नि एउटा जिम्मेवारीमा भएको रहेछ हामीले बुझ्दाखेरि त्यहाँ। ओहि क्रम में विभिन्न कारागार के जेलर सब कारागार भीतर कोरोना संक्रमित के व्यवस्थापन के बारे में जानकारी करौने छल। न्यूनीकरण आ रोकथाम तथा संक्रमित के इलाजक लेल सरकार केने काम कार्रवाई के बारे में पिछला समय उपसमिति से निरंतर स्थगन अनुगमन कर रहल अछि। सप्तरी के हनुमान नगर कंकाली नगरपालिका के नगर प्रमुख शैलेश कुमार शाह कोरोना संक्रमित भेला अछि। नगर प्रमुख शाह प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह के पुत्र सेहो छथि। मेयर शाह के सवारी चालक में सेहो कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना संक्रमण विगत 6 महीना से व्याप्त रहल रहितो प्रदेश सरकार संक्रमित के इलाज में आवश्यक पड़वला वेंटिलेटर लगायत के उपकरण बंदोबस्त कर नहीं सकला कारण मंत्री शाह पुत्र एवं नगर प्रमुख शैलेश कुमार शाह के संघीय राजधानी काठमांडू रिफर कयल गेल अछि। प्रदेश नंबर 2 के अस्थायी राजधानी जनकपुरधाम में रहल प्रादेशिक अस्पताल में रहल कोविड-19 के विशेष अस्पताल में वेंटिलेटर निभला से शाह के काठमांडू पठाओल गेल अछि। प्रादेशिक जनस्वास्थ्य प्रयोगशाला जनकपुरधाम में मंगल दिन कयल गेल परीक्षण में नगर प्रमुख शैलेश कुमार शाह आ उनकर चालक में कोरोना संक्रमण पुष्टि भेल। कोविड अस्पताल जनकपुरधामक focal person doctor Ramdev Chaudhary जानकारी देलनि। संचार उद्यमी के हक के संरक्षण करबाक उद्देश्य के साथ संचार उद्यमी सबके नया संगठन मीडिया अलायंस नेपाल गठन कयल गेल अछि। आइ काठमांडू में एक कार्यक्रम क संचार उद्यमी भास्कर राज कर्णिकार के अध्यक्षता में संस्था गठन के घोषणा कयल गेल अछि। संचार क्षेत्र के निष्पक्ष, तटस्थ आ जन उत्तरदायी बनबैत लगानीकर्ता के हक हित के लेल मीडिया अलायंस नेपाल नामक संस्था स्थापना भेल संस्था जनौलक अछि। अलायंस के तदर्थ समिति अध्यक्ष भास्कर राज कर्णिकार 1200 करोड़ के एखन के विज्ञापन बाजार के 2500 करोड़ के विज्ञापन बाजार बनाए के लक्ष्य साथ अलायंस के स्थापना भेल जानकारी देलनि। एकेटा अनुमति पत्र में निजी क्षेत्र आ सरकारी क्षेत्र के प्रतिस्पर्धा करबाक वातावरण बनल नहि हैत ओ बतौलनि। मात्र बाहिर गएको छ, संसाधन खर्चमा खर्च भइरहेको छ भन्ने मानिलिनु पर्ने, तर समष्टिमा हेर्दाखेरि यसको मूल मूल जरोको समस्या भनेको हाम्रो सङ्कुचन रहेको विज्ञापन बजार जुन हाम्रो राजस्व। म यहाँलाई बताउँ, नेपाल सरकारले करिबन 1100 करोडभन्दा बढीको विज्ञापन प्रत्येक वर्ष गर्छ, तर त्यो सङ्गठित हुन सकिरहेको छैन। त्यसलाई सङ्गठित गरेर यदि हामीले व्यवसायिकमा गयौँ। एबी न्यूज टीवी के अध्यक्ष भास्कर राज राजकर्णकार के अध्यक्षता में गठन भेल अलायंस में राजधानी न्यूज पब्लिकेशन के अध्यक्ष महेंद्र शेरचन आ माउंटेन टीवी के अध्यक्ष राजू कंडेल उपाध्यक्ष रहल छथि। इमेज चैनल प्रणाली के सीईओ लक्ष्मण हुमागाई, महासचिव इम्प्रेशन पब्लिकेशन तथा मीडिया प्रणाली के सीईओ उज्जवल शर्मा कोषाध्यक्ष रहल छथि। सदस्य में जनता प्रकाशन तथा प्रसारण लिमिटेड के अध्यक्ष विजय शर्मा, प्राइम टीवी के अध्यक्ष ऋषि धमला, AP1 TV के सीईओ राजेंद्र साक्य आ रिपब्लिका मीडिया प्रणाली के सीईओ समृद्धि गेवाली रहल छथि। प्रतिनिधि सभा अंतर्गत के महिला तथा सामाजिक समिति से नेपाल बाल संगठन लगायत वर्गीय तथा व्यावसायिक संगठन गठन करबाक आधार के रूप में रहल राष्ट्रीय निर्देशन ऐन के परिमार्जन कर सरकार के निर्देशन देलक अछि। सिंहदरबार में आई बैसल समिति बैसार से एखन के ऐन सापेक्ष निभला से राष्ट्रीय निर्देशन ऐन 2018 के समय सापेक्ष संशोधन कर सरकार के निर्देशन देलक अछि। बैसार से बाल संगठन के पूर्व कार्य समिति से अपन अभिलेख एखन के तदर्थ समिति के अधिकारी के रूप में नहीं बुझला से समाज कल्याण परिषद के रोहबर में 15 दिन भीतर बुझावा से समिति निर्देशन देने समिति सभापति नीरू देवी पाल जानकारी दिली। बैसार से संगठन के जगह आ भवन सब रहल आ केंद्रीय कार्यालय परिसर में सेहो 1 से 2 रोपनी जमीन में से 51 रोपनी 13 आना आ 3 पैसा खंडित कऽ कानून विपरीत लीज में देने कहे ओहिके विस्तृत अभिलेख कर सेहो निर्देशन देल गेल ओ बतौली। बालबालिकाहरूको खातामा नै कमिसन हुने गरेको, कानुनभन्दा बाहिर गई विदेशी नागरिकलाई बालबालिका बेचबिखन गर्ने गरेको, कर्मचारीहरूको व्यवस्थापन चुस्त योग्यतामा आधारित र वैज्ञानिक नभएको, बालबालिकाहरूको खण्डीकृत तथ्याङ्क सहितको अभिलेख चुस्त दुरुस्त नभएको जस्ता आरोपहरू संगठनलाई लाग्ने गरेको वर्तमान परिप्रेक्ष्यमा यी उल्लेखित विषय क्षेत्रहरू तथा अन्य आवश्यक क्षेत्रहरू समेतको वर्तमान अवस्थाको यथार्थ परिवेश झल्कने गरी 1 महिनाभित्र समिति से बाल संगठन के संदर्भ में परिवार में भेल तथा परिवार में देखभाल हो सकबाक बाल बच्चा सबके पहचान कऽ पारिवारिक पुनर्मिलन कराब, आवश्यकता अनुसार सामाजिक पुनर्स्थापना कराब नेपाल बाल संगठन के निर्देशन देलक अछि। बेस त टुडे प्राइम समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ, देखैत रहू टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।